जय मिथिला, जय जानकी। आइ फेर अहाँ सबके सनातनी इतिहास मैथिली चैनल पर स्वागत है। अहाँ सबके सामने कलकत्ता के प्रसिद्ध मंदिर कालीघाट काली मंदिर के बारे में संक्षिप्त वर्णन करे ले उपस्थित छी। कालीघाट काली मंदिर, कालीघाट पश्चिम बंगाल कलकत्ता में भारत के एकटा प्रसिद्ध हिंदू मंदिर छै जे देवी काली पर समर्पित छै और ई मंदिर तांत्रिक परंपरा में से 10टा महाविद्यालय में से एकटा मंदिर छै और काली कुला पूजा के परंपरा अनुसार ई सर्वोच्च देवता छथिन और ई मंदिर 51 शक्तिपीठ में से एकटा शक्तिपीठ छै। भागवत पुराण, कालिका पुराण और देवी शक्तिपीठ स्तोत्रम के अनुसार देवी सती के दाहिना पैर के आंगुर एतऽ खसल रहे। कालीघाट मंदिर 51 पीठ में से एकटा पीठ तऽ छै है और कहल जाइ छै कि देवी सती के मृत्यु के बाद भगवान महादेव बहुत क्रोधित भऽ गेल रहथिन और ओ अपन शिव तांडव शुरू कऽ देने रहथिन। स्वर्ग के विभिन्न देवता के अनुरोध पर भगवान विष्णु अपन सुदर्शन चक्र से देवी के कई हिस्सा में विभाजित कऽ देलखिन। तखन देवी सती के दाहिना पैर के उंगली काली घाट पर जाकर खसल रहे। भारत के सबसे पुरान मंदिर और सबसे महत्वपूर्ण पूजा स्थल में से एकटा मंदिर जे पूरा साल लाखों भक्त सबके आकर्षित करे छै आ खासकर काली पूजा, नववर्ष, पोइला वैशाख और अन्य अमावस्या के अवसर पर भक्त सबके आकर्षित करे छै। कलकत्ता के एकटा पूजा पंडाल में काली घाट मंदिर काली के प्रतिकृति काली शब्द के उत्पत्ति मंदिर में निवास करऽ वाली देवी काली और घाट से उत्पत्ति भेल छै। जतऽ मंदिर स्थित छै एहि क्षेत्र के माँ काली के महत्व के कारण एहि स्थान के काली क्षेत्र के नाम से सेहो जानल जाइ छै। पौराणिक कथा के अनुसार देवी सती के आत्मदाह से मृत्यु के बारे में जानला के बाद स्वयं भगवान महादेव क्रोध में आनर भऽ गेलखिन और शिव तांडव शुरू कऽ देलखिन। दुनिया के विनाश से बचबे के लेल भगवान विष्णु अपन सुदर्शन चक्र से देवी सती के शव के 51 टुकड़ा में विभाजित कऽ देलखिन जे भारत में कई महाद्वीपों पर जाकर खसल रहे और 51 टा में से कालीघाट वह स्थान छै जतऽ देवी सती के दाहिना पैर के आंगुर खसल रहे। कालीघाट काली मंदिर के वर्तमान स्वरूप लगभग 200 साल पुरान छै जेकर उल्लेख 15वीं शताब्दी में रचित मानसा और 17वीं शताब्दी में कवि कंकन चंडी में कैल। मंदिर के वर्तमान संरचना 1809 में सबरन राय चौधरी परिवार के संरक्षण में भेल रहे और संतोष राय चौधरी स्वयं देवी काली के भक्त रहे। मंदिर के निर्माण कार्य 1798 ईस्वी में प्रारंभ भेल रहे और मंदिर के निर्माण कार्य में पूर्ण होवा में 11 साल लागल रहे। रॉय चौधरी के देवता के प्रति पारंपरिक संरक्षण विवादित छै और एहि स्थल पर आवा वाला यात्री सब कुंडूपुरक नामक तालाब में यात्रा के दौरान पवित्र डुबकी सेहो लगबै छै। 1835 में काशीनाथ रॉय मंदिर चौक पर एकटा नट मंदिर बनवेल। 1843 में बाबली जमींदार परिवार के एकटा सदस्य वैष्णव उदय नारायण मंडल कालीघाट मंदिर चौक पर वर्तमान श्यामा माई मंदिर के निर्माण के 1858 ईस्वी में मदन गोपाल कोले श्यामा माई मंदिर के लेल एकटा दल मंच के निर्माण के बारे में आगा के जानकारी अहाँ सबके अगला वीडियो में प्रस्तुत कयल जायत।